कान छेदा लिया, नाक कान छेदा लिया, नाक कान छेदा छेदा लिया। लिया ना। नाक कान छेदै छौ? हाँ। अच्छा बैठा ना, छेदाबै छियै, एठन बैठा, साफे है। अच्छा बैसै छी। हाँ हाँ। चल। अच्छा। कहलन कि केना छेदै छौ? आँय? केना छेदै छौ? अगर एक साइड के छेदेबै ना, तो ओकर 250 रुपया लेबै, आ दुनू साइड के छेदेबै तऽ बुझ 500 रुपया। एहिके बाद कान दुनू छेदेबै। ओ 30 30 रुपया ओकरे में भेलै। छेद कऽ गेलै दुनू कान के आ नाको के। उ ओते जमा- महंगा छेदबहु तऽ केना? अरे उ जमाना सब खत्म हो गेल, आब उ सब कुछ के जमाना महंगाई खत्म बढ़ि नहीं भऽ गेलै। गेलै। परसुए खाना जायल रहै तऽ छेदा छेदबै गेलै हमरा गाँव के आदमी। जाले हम जइए जइए ताले भागि गेलै। अब फेर देखू ने, फेर अबै छै उ मतलब महीना में 3 बेर 4 बेर अबै छै। उ सब छेदत होतै ना तऽ अहाँके दुखाइत हो, लेकिन हम जे छेदब तऽ एको दिन नहि चरचरायत, नहि और कथी परपरायत, की? आ नहि दुखायत। एना नहि होइ छै, दुखत एकदम कैला धीरे नहि। धीरे लहे लहे छेदब आ प्यार से की हो। हाँ, आ नहि तऽ पहिले छेदा दिअ ने, 10 टका कमे देबै। 10 टका कमे नहि, सुना, हम 200 रुपया देबो ज्यादा से ज्यादा, ओहिसे ज्यादा नहि देबो। केना किच किच करे हे हो? एक खून से देबो दुनू कान के। एहन सुंदर कान छेद देब, लोक कहते सई दुलरी वाला कान छेदलक। उहे तऽ ना। उहे तऽ हम कहै छियै आ कि नाक एहन छेद देब जे देख पड़ोसिन जड़ि मरे। से बुझबे नहि करे। आ लोक सब जे छेद हो, दोसर जे 20 रुपया 30 रुपया लैत हो, तऽ दुखायत। आ हम जे तेना छेदब तऽ नहि दुखायत। आ लोक सब जे हे एके बेर अबै है ना कऽ के भोंकि दै है, छेद कऽ ना दै। ओ तऽ जल्दी भऽ गेल जाइ छै। हाँ, जल्दी भऽ जाय। आ भोंकि देलक, एको बेर नहि देखलक जे खून बहलै कि की बहलै। आ हमसब प्यार से छेदै छियै, हंसा के, बोला के, नचा के, खेला के। खेला के। ओहि कऽ के छेदे में कुछ औरे मजा है की। तऽ ई सब कला हंसी रखले खुशी छौ, ई छेदे सब? में कुछ ई औरे बात सब है। ई सब पहिले गेलहुँ, बजेलहुँ, आ छेदलहुँ। ताहिके बाद छेदलहुँ ने। हाँ। की? ओ। हाँ, गानो न गबै छी आ छेदबो हाँ, करै छेदबो छी। करै तऽ गबू ने तऽ हाँ, तऽ छेदा गबै लै छै। छियै। गाबै तू छै। गाना गाब, हम छेदै छी। हाँ? आ इधर आता। कनि हौले हौले। हाँ, हाँ। पहिले गाना सुनाबऽ ने एगो, दूगो तऽ छेद। पहिले एगो गाना सुना दियौ ने। हाँ, जब गाने गाना। गबै छै तऽ छेद। दा ना उ वाला। कोन वाला? नथिया वाला। ए सुन ने।